आइ जे अहाँसभ पढ़ब ओ जानकी परिणय जे लिखने छथिन लालदास। तऽ अहाँसभके जाहि दिन क्लास होइ छै ओहिमे अहाँसभके जे छै से हम जे पढ़बै छियै अहाँसभके ओ जे छै अहाँके बिहार स्तरपर जे छै शिक्षकके ग्रुप जे छै से सभ विषयके शिक्षक द बिहार टीचर्स हिस्ट्री मेकर मेरा मोबाइल मेरी शिक्षा ओहिके तहत जे छै से अहाँ सबके प्रतिदिन एकटाके जे कोर्स छै एखन एहिसँ पहिले नवमीके पढ़ेलियै आब अहाँ सबके जे छै से बारहवींके जे छै से ई कोर्स जे छै से चलि रहलै ओहिमे पूरा बिहार जे छै के सब शिक्षक अपन अपन विषयके अहाँ सबके एकसँ लए कऽ बारहवीं तकके जे छै से पढ़बै छथिन। सब चित्रकला सङ्गीत कला सब भाषाके जे छै से शिक्षक जे छै से ओहिमे पढ़बै छथिन आओर शिक्षक आओर बच्चाके लेल जे छै से ई सबटा जे छै से उपयोगी छै। तैँ ओहि तहत जे छै से अहाँ सबके आइ जे छै से जानकी परिणय एकरा लिखने छथिन लालदास। लालदास जे छै से विद्वान छलखिन तैँ हिनका कायस्थ ऋषि कायस्थ ऋषिके उपाधि जे छै से सेहो दरभंगा महाराज जे छै से देने रहथिन। जहिना ब्रह्मर्षिके उपाधि होइ छै ने ओहिना कायस्थ ऋषिके उपाधि जे छै से सेहो देने रहथिन। हिनकर जे छै से मूल नाम जे छै से चूड़ामणि दास छनि। लालदास लालदाससँ जे छै से जानल जाइ छै लेकिन मूल हिनकर नाम छनि चूड़ामणि दास। हिनकर जन्म छनि 1856मे जे खरौआ गाम खरौआ मधुबनीमे पड़ै छै। हिनकर पिताके नाम जे छनि से बचकन दास छलनि आओर निधन 1921मे छनि। ई शिक्षाके दृष्टिकोणसँ जे छै से मुख्य रूपसँ मैथिली आओर संस्कृतके जे छै से ई विद्वान छलखिन लेकिन हिनका हिन्दी उर्दू आ फारसी ओहूपर जे छै से हिनका नीक पकड़ छलै। ओहि समयमे जे छै से फारसी आओर उर्दूके जे छै सेहो जाननाइ आवश्यक भए गेल छलै तऽ ओहो एकटा मौलवी साहेबसँ जे छै से ई उर्दू आ फारसी जे छै से सेहो सिखलखिन ओकरो नीक हुनका ज्ञान छलनि। वृत्ति जे छै से ई दरभंगा महाराजके ओहिठाम जे छै से नौकरीमे रहथिन रामेश्वर सिंहके समयमे। ई जे लिखलखिन से लगभग 18टा प्रमुख पोथी ई लिखलखिन आओर बहुतो पोथी छै लेकिन 18टा जे छै से प्रमुख पोथी लिखलखिन जाहिमे हिनका ई देख रहलियै ने इएह छियै रामेश्वर चरित्र मिथिला भाषा रामायण यानि मिथिला भाषामे जे छै से जे रामायण लिखल गेलै ओ जे छै से लालदास लिखलखिन। अहाँसभ वाल्मीकि रामायण संस्कृत भाषामे पढ़ै छियै ने जे छै से अवधी भाषामे तुलसीकृत रामायण पढ़ै छियै ने तऽ मिथिला भाषा रामायण जे छै से लालदास लिखलखिन। ओना तऽ आओरो लोक लिखलखिन हेँ लेकिन लालदास जे छै से मिथिला भाषा रामायण लिखलखिन जे महाकाव्य छी। आओर मैथिलीमे जे छै से नाटक लिखलखिन सावित्री सत्यवान। सावित्री सत्यवानके नाम सुनलियै ने? कहानी सुनलियै हँ सावित्री सत्यवानके? पहिले जे छै चौथी पाँचमीमे पढ़ाइ होइ छलै सावित्री सत्यवान तऽ ओ जे छै से नाटक लिखलखिन हँ। स्त्री धर्म शिक्षा सेहो लिखलखिन हँ। सत्यनारायण व्रत कथा जे सत्यनारायण भगवानके व्रत कथा होइ छै ओ मैथिलीमे जे छै से ई लिखलखिन हँ। चण्डी चरित यानि दुर्गा पाठ जे छै जे होइ छै ओहूमे जे छै से मैथिलीमे चण्डी चरित्र सप्तशती जे छै से लिखलखिन हँ। महेश्वर विनोद हरिताली व्रत हरिताली व्रत जानै छी ने? हरिताली व्रत जे छै से लोक करै छै ओ 3 दिन कि 4 दिन व्रत होइ छै ओ हरिताली व्रत जे छै से ओकर कथा लिखलखिन हँ। विरुदावली लिखलखिन हँ। जानकी रामायण सेहो लिखलखिन हँ। सिर्फ जानकी जीके नामपर जे छै पतरका जे छै से एकटा रामायण ई लिखलखिन हँ पात्रे छै ओ जानकी रामायण लिखलखिन हेँ, गङ्गा महात्म्य लिखलखिन हेँ, आओरो 18 टा प्रमुख पोथी ई जे छै से लिखलखिन हेँ। जे प्रमुख पोथीमे मुख्य जे छै से हिनकर भेलनि महाकाव्य रामेश्वर चरित्र मिथिला भाषा रामायण। ओही रामेश्वर चरित्र मिथिला भाषा रामायणसँ जे छै से अहाँके जानकी परिणय जे छै से ई लेल गेलै। तऽ जानकी परिणय जे ई लिखलखिन हेँ, जानकी परिणय, जानकी किनकर नाम भेलै? सीताजीके। जनक नन्दनी छथिन, जानकी छथिन, जनकके पुत्री छथिन, तैँ हिनका जे छै से जानकी कहल गेलै। तऽ जानकी परिणय यानि परिणय मने होइ छै वैवाहिक सूत्रमे बन्हनाइ, यानि विवाह महोत्सव जे होइ छै उत्सव, वएह जे छै से परिणय छियै। तऽ जानकी जीके परिणयके सम्बन्धमे ई लिखलखिन। आब कहबै कि सर संस्कृतमे तऽ रहबे करै, जे छै से अवधिमे तऽ छैहे, तऽ एहि मिथिला भाषा रामायणमे आओर तुलसीकृत रामायणमे ओहिमे अन्तर की छै, इहो जानऽ पड़त। चूँकि ओ अवधिमे लिखलखिन हेँ आओर संस्कृतमे जे छै से वाल्मीकि जी लिखलखिन हेँ, तऽ ओसभ जे लिखलखिन हेँ से भगवान रामके प्रमुख मानि, यानि पुरुषार्थके जे छै से ओहिठाम एलै हेँ, तऽ ओहिमे भगवान राम प्रमुख छथिन। लेकिन मिथिला भाषा रामायणमे भगवती सीता प्रमुख छथिन। आओर सङ्गे सीताके जे चरित्र छनि जे पूरा विश्वमे स्त्री शिक्षाके लेल या जे छै से महिला लोकनिके लेल जे एकटा आदर्श नारी, आदर्श नारी जे प्रस्तुत भेलखिन हेँ ओ छथिन सीता। हुनकर बराबरी एखन तक नहि केओ भेलै हेँ आ नहि हेतै। आओर हुनकर जे जन्म ओ कतऽ? मिथिलामे। तैँ एकठाम जे छै से भगवतीके जे छै से प्रमुख मानि कऽ भगवतीके जे छै से वन्दना कए कऽ प्रारम्भ जे छै से ई लालदास कृत जे छै से ई मङ्गलाचरण जे छै से एहिमे भगवतीसँ शुरू छै। इएह रामायण जे छै से अहाँके, लेकिन दुनू राम लक्ष्मण, सीता आओर राम, पहिले सीता तखन राम होइ छै ने, पहिले शक्ति तखन शौर्य, तऽ तकर जे छै से एहिमे ई प्रमुख रूपसँ जे छै से केलखिन हेँ। तैँ लालदासके जे छै से ई रामायण प्रमुख मानल गेल। आब एहिमे किछु शब्दार्थ जे एलै हँ, चूँकि ई चौपाइ छियै, पाठ कनि जे छै दू तीन तीन चौपाइमे छै, तऽ एहिमे शब्दार्थ एलै हँ जेना सुर यानि देवता, कौशिक, कौशिक कहल गेल नाम छियनि विश्वामित्रके, उल्लास यानि खुशी, सरियाती, सरियाती जानै छियै ने, कन्या पक्ष, विदेह, विदेह कहल गेलनि हँ राजा जनकके, तत्काल यानि तुरन्त, बेस यानि बहुत, सेज यानि ओछाइनके कहल गेलै, अवाक यानि अवाक बाजब बन्द भए गेनाइ, कनक धाम यानि स्वर्णमयी घर।